शीर्षक सै बहुके झगड़ा आ पंच भेल लफड़ा। एकटा हास्य व्यंग्यक स्मरण संस्मरण कथा अइ। हम सिक्योरिटी कंपनीमे सीनियर मैनेजरके पद पर कार्यरत ओहि समयमे तऽ छी, लेकिन आब रहैत छलहुँ। हम अपन परिवार, कुटुम्ब, गाम घरमे बैसल समाजक लोकमे एहि कंपनीमे सिक्योरिटी गार्डके नौकरी लगा दैत छलहुँ। एहि बेरोजगारीके युगमे लोकके जीविकोपार्जन लेल किछु सहायता भेट जाइत अछि। हम पढ़ल लिखल, कम पढ़ल लिखल लोकके, हटगर कनगर लोकके गुजर बसर भऽ जाइत अछि। एहि क्रममे एक हमर दूर दुराज मैथिलीक लत्तीमे कहियौ जे सार सेहो हमरा ओहिठाम नौकरी करैके लेल दिल्ली आयल छलाह। उम्र 50के लगभग छलनि। पढ़ले पढ़लो कमे छथि, मुदा शरीरसँ नमगर आ बलिष्ठ छलथि। तैँ हमरा हिनका नौकरी लगबैमे कोनो दिक्कत नहि भेल। 1-2 महीना नौकरी मोनसँ केलनि। एक दिन हमरासँ पुछलनि जे कुंवर जी, हम परिवार आनय चाहैत छी, कारण गाममे दिक्कत होइत छैक, सङ्गे हमरो खाय पीबक परेशानी अछि। एहि 3 महीनामे ओवर टाइम कऽ कऽ किछु पाइयो जमा कऽ लेने छलाह। हम एकटा सस्ते डेरा सेहो खोजि देने रहियनि आ ई गामसँ कनियाँके मंगा लेलनि। एकटा बात आओर जे हिनक सगही बहु छथिन। पहिलुका कनियाँ गामेमे बीमारीसँ गत भऽ गेल छलथिन। कोनोटा संतान सेहो नहि रहनि, मुदा संजोगसँ हिनका सुन्नर कनियाँ जे गरीब घरक छल लेकिन पढ़ल लिखल भेट गेल रहनि। खूब खुश छलाह कनियाँ कयलाके बाद आ खूब मोनसँ काज उद्यम करैत गुजर भऽ रहल छलनि। चूँकि कनियाँ पहिले पहिल दिल्ली आयल छलीह आ एहिठामक जीवनमे रमि गेलीह, मुदा धीरे धीरे देखा देखी हुनको आधुनिक चीजसँ प्रभावित केलकनि। हमरा कहला जे लोन कंपनीसँ दिअ जाहिसँ ई टी वी, मोबाइल वगैरह खरीद लेता। कमाइ तऽ सीमित रहनि आ खर्चा बढ़ि गेल छलनि। लोनक चलते कंपनीसँ पाइ सेहो कम भेटय लगल छलनि। हरेक महीना लोनक किस्त अभाव रहय लगलनि। हमहूँ थोड़ बहुत मदति केलियनि। आब अभावमे रहलासँ दुनू व्यक्तिमे मनमुटाव शुरू भऽ गेल छलनि। फेर ई ओवर टाइम शुरू केलाह आ भूखले प्यासले ड्यूटी करय लगलाह। ताहि कारणे गैसक प्रकोप आ डायबिटीज सब भऽ गेलनि। हम ई एस I के कार्ड सेहो बनबा देने रहियनि, मुदा आब पाइयक कमी भेलासँ दुनू व्यक्तिमे मनमुटाव आ रूसा फूली बढ़ि गेल छलनि। मुदा बेचारे कहुना सब सहैत नौकरी करैत रहलाह। एहि बीच दुनू दुनू गोटेमे कनि बेसिए तन्ना मुन्नी या रूसा फूली बढ़ि गेलनि। जे कहियो छुट्टी नहि करैत छलाह, ओवर टाइम लेल सदैव तत्पर रहैत छलाह, से 2 दिनसँ ड्यूटी नहि गेल रहथि। ओहि एरियाके फील्ड अफसरके बुझल छलै जे हमर रिलेशनशिपमे अइ, तैँ हिनक बेसी ख्याल राखैत छलनि। जखन 2 दिन ड्यूटी नहि गेलखिन आ ओकर फोनो नहि उठेलखिन, तखन ओ हमरा आबि कहलक जे सर, फलामा 2 दिनसँ ड्यूटी नहि जा रहल छथि आ नहि हमर कोनो फोनो उठा रहल छथि। ओहिठाम गार्ड 2 दिनसँ ड्यूटी पर अछि, तैँ अपने कनि फोन करियौन, नहि तऽ हमरा दोसर गार्ड भेजऽ पड़त आ तखन हिनका दिक्कत भऽ जेतनि। हमरा तऽ तामसे मोन घोर भऽ गेल। हम ओकरा कहलियै जे आइ भरि रुकि जाउ, हम फोन करैत छी जे की बात छै। हम फोन केलियनि तऽ हमरो फोन नहि उठेलाह। तखन हम सरहोजिके फोन केलियनि, ओ फोन उठेली आ कानय लगली, सङ्गे सङ्ग रङ्ग बिरङ्गी गारि आ कथा अपना घरवलाके कहय लगली। हमरा शपथ दए कहली जे हे, एको घण्टा लेल साँझमे आउ। हम कहलियनि, ये की बात अछि, की भेलै, किछु तऽ कहू। बात कहैवला नहि अइ कुमर जी, ई मर्दाबा हमरा जीबय नहि देत। 2 दिनसँ ड्यूटी नहि जा रहल अछि आ भूखल प्यासल पड़ल अछि आ रङ्ग बिरङ्गक आवाज निकालि रहल अछि। हमरा गन्धसँ लागैत अछि जे प्राण निकलि जायत। तखन बात कहलियै तहन बात कहलियै तऽ मुँह फुला कऽ पड़ल अछि। हम कहलियनि, सैं बहुके झगड़ामे हम लबड़ा बने पंच बने आउ, अहाँ दुनू व्यक्ति अपनेमे निपटाउ। मुदा सरहोजिके करुण आग्रह हमरा मामिला कने जरियायल बुझायल, तैँ मोनमे भेल जे देखियै की बात छै। सबसँ बेसी जे पोस्ट पर गार्ड भेजब सेहो जरूरी छल। ई सब सोचिकऽ कहलियै जे ठीक छै, हम साँझमे अबैत छी। हम ठीक 7 बजे ऑफिससँ छुट्टी भेलाके बाद हुनका डेरा पहुँचलहुँ। हमरा कतेको बेर हिनका ओहिठाम जेबाक लेल आग्रह भेल छल, मुदा हम नहि जा सकल रही आ तकर अफसोच आइ सरहोजिके देखला सन्ता भऽ रहल छल। कारण हम सरहोजिके देखलियनि तऽ कनी काल धरि देखते रहि गेल रही। एक तऽ नव नवारि सरहोजि आ ओहो सुन्दरता खान, हुनका देखते तामस जेना निपत्ता भऽ गेल छल। मोनमे विभिन्न तरहक बात सब आबय लागल। भगवान पर तामस उठय लागल जे एहन कुरूपक संग एहन फूल कुमारीक जोड़ी कोना बना देलखिन भगवान। दोसरो मोनमे उठय लागल जे गरीबी एहन संताप होइ छै जे माय बाप एहन अनमेल जोड़ी लेल तैयार भऽ जाइ छै। ताहूमे हमर सालोके दोसर बियाह भेल छलै आ बेसी पाइयो कौड़ीवला तऽ नहिए हेता, से तऽ रहितथि तऽ सिक्योरिटी गार्डके नौकरी करै लए थोड़े अबितथि। एहन तरहक बहुत रास प्रश्नके सँ जूझि रहल छलहुँ आ कि अनायासे सरहोजिके सुन्दर चेहरा देख हिन्दीके किछु प्रसिद्ध शायरी सब मोन पड़ि गेल। मुझको मालूम नहीं हुस्न की तारीफ, मेरी नज़र में हसीन वो है जो तुम जैसी हो। अब हम समझे तेरे चेहरे पर चिल का मतलब, हुस्न की दौलत पर दरबान बिठा रखा है। तेरी हुस्न की तारीफ भरी किताब लिख देता, काश मैं तेरी वफा तेरे हुस्न की बराबर होती। ये आईना न दे सकेंगे तुझे तेरे हुस्न की खबर, कभी मेरी आंखों में आकर पूछो कि कितनी हसीन हो तुम। थौआ थौआ ई सब सोचि रहल छलहुँ तखने सरहोजिके टोकला पर जेना भक टूटल। कनि जल्दी जल्दीमे कहि रहल छी, लम्बा छै ताहि दुआरे। किछु कहलियनि, हमर समय तखन नहि छल। हुनका हाथसँ पानि लाबि पीलहुँ आ पड़ोसीसँ प्लास्टिकके कुर्सी आनि देलनि। देखै छी जे घरमे दू ठाम बिस्तर अइ, एकटा पर हमर सार चादर ओढ़ने पड़ल आ दुनू व्यक्तिमे टोका चाली बन्द छलनि। तेँ हम सारके आवाज लगबैत झाड़नाइ शुरू केलहुँ। एक तऽ ड्यूटी नहि गेलाक तामस, दोसर एहन सुन्दर कनियाके कोना तकलीफ दै छथि। जेना भगवान आ हिनक माय बापके दोष सबटा हिनके रहनि। हमर एके नजर देखलाक बाद सरहोजि लेल हमरा हमर भावना जेना सिनेहसँ भरि गेल हुए आ हमर सार जेना सभक दोषी बुझना जा रहल छलाह। सार के जे ने से कहलियनि, जेना सरहोजिके नजरिमे हमरा हीरो बनक हुए। हम कहलियनि जे अहीं दुआरे अपन लोकके लोक कंपनीमे नौकरी नहि लगबैत अछि, अहाँ 2 दिनसँ ड्यूटी नहि गेलियै अछि, अगर ओहो गार्ड चलि जेतै तऽ कॉन्ट्रैक्ट टूटतै नहि। अहाँ सब अपन घरक खेती बुझैत छियै की? कमसँ कम फोन तऽ कऽ दैतियै, हमरा दुआरे नहि किछु कहैत अछि, नहि तऽ तुरन्त हटा देत। एक तऽ एहन कपार अहाँ पेलहुँ अछि जे इन्द्रक परी सन पढ़ल लिखल कनिया भगवान देलै आ अहाँ हुनका कष्ट दैत छियनि। एहने ठाम कहै छै जे बानर की जाने अदरकके स्वाद। दू दिनसँ एहन सुकुमारिके भूखले रखने छी। हम ई बिसरि गेल रही जे ई बेचारी बीमार छथि आ इहो तऽ भूखले छथि। ओ कुहरैत कहला, की करू, हमहूँ तऽ 2 दिनसँ भूखले छी, खाली पेटमे जेना गैसक गोला भरि गेल अछि आ दर्द सेहो करैत रहैत अछि। एते बजैत ओ उठि कऽ बैसला आ जोरके एकटा एकटा बड़का बमगोला छोड़ला। हम तऽ अबाके रहि गेलहुँ, ई की भेलै? आकि हमर सरहोजिके नहि रहल गेलनि। ओ अग्निश्च वायुश्च भेल घरवलाके उगटऽ लगली, देखियौ के ई निर्लज्जाके कनियो लाज लगलै, कोना कऽ बेशर्मीक हद पार कऽ रहल अछि। कुंवर जी एखने हँसले तऽ मोन नहि लागत। कुंवर जी, हम भरि राति भूखले प्यासे बाहर चौक चौक चौखटि पर बैसल राति गुजारै छी। भरि राति अहिना रंग बिरंगक आवाज छोड़ैत रहैत अछि। ई सरधुआ तऽ कहियो जीवनमे सिनेमो नहि देखलक, मुदा हमर फौजी बहनोइ हमर बहिनके मधुबनीके शंकर टॉकीजमे एकटा सिनेमा थ्री इडियट लेल लऽ गेल रहथिन, सङ्गे हमरो लऽ गेल रहथि। ओहिमे जेना ओहि चीजक वर्णन अछि ओहिना भरि राति तरह तरहके आवाज निकालैत रहैत अछि। उत्तम, मध्यम, कनिष्ठ, सिसकी, जेना दादा, भुसभुसी सब प्रकारके निकलैत रहैत छै। एकर भुसभुसीसँ तऽ हमरा लेल बुझियौ जे प्राणघातक बनि जाइत अछि। ई 2 दिनसँ अहिना पर पड़बैत रहैत अछि। अही कहू एहनमे हम की करू? हमरा आब तामसके बदला हँसीसँ हालत खराब भऽ गेल छल। मुदा हम गम्भीर भए कहलियनि, आँय अहाँके हम आँय यौ, अहाँके हम ESI के कार्ड बनवा देने छी, देखेलियै कि नहि? सार बाजि उठ सार बाजि उठलाह, यौ कुमरजी, एकटा सार डागदर तेहन ने भोगली बेस दवाइ देलक जे खेलासँ खाली रङ्ग बिरङ्गी आवाज निकलि रहल अछि। कुमरजी, भोगली अछि बड्ड बेकार, वएह केलक हमर ई हाल। हम कहलियनि जे अहाँ पागल भऽ गेलहुँ अछि, दवाइसँ कहीं ई हाल हैत? अहाँ दवाइ देखाउ तऽ। कहला जे हम आइ सभटा फेक देलियै। हम कहलियनि जे अहाँ 2 दिनसँ भूखले पड़ल छी, कतहु गेलहुँ नहि नहिए तऽ गैस नहि हैत, चलू हमरा सङ्गे। हम पान खाइ लेल जाइत छी तावत हिनका जान छोड़ि दियौन। हम कहलियनि सरोजके, हे हे ओछानि बिछानिके कनि झाड़ि कऽ एकठाम कऽ लिअ आ कनि कनि काल पंखा चला दियौ, हम हिनका घुमेने फिरेने अबै छी। सरोज कहली जे हम खाना बनेने छी आ बहिन दाइके सेहो फोन कऽ देने छियनि, केवल तरुआ बाँकी अछि। हम कहलियनि जे बिना तरुएके तऽ ई अनघोल करै छथि आ तरुआ खुएबनि तखन की करता? कहली जे हम अहाँके खुआएब कि हिनका खुएबनि? फेर हुनका नेने गेलियनि दोकानमे, पहिने नाश्ता तास्ता करेलियनि, केमिस्टसँ गैसक दवाइ खुआ कऽ नेने एलियनि, सरहोज लेल सेहो नाश्ता मिठाइ नेने एलियनि आ फेर बैसि कऽ सुनरकी सरहोजक हाथे हाथक भोजन केलहुँ। फेर काल्हि भेने ड्यूटी जेबाक गछला। आब सए बहुके झगड़ा भले पंच भेल हुए लबड़ा, मुदा सरहोजके जानमे जान तऽ जरूर अयलनि। धन्यवाद।